है हो? एहिमे खस्सी के मीट है बौआ। खस्सी के बेटी जमा के जे फंसबै छियै, एको रत्ती लाज शरम नहि होइया? आइ हम जे बुझने रहिती कि अहाँ एहन काज करब तऽ हम रखबो नहि करिती। हाँ, कथी केला? सासुर में बड़ा मानदान होइया, अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जल पान होइया। हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। मानदान केना नहि होइत? आइ कोनो 4 गो छै, 5 गो, 10 गो नहि, एगो छियै। सही बात कहै छी। जकरा एगो बेटी जमा रहै है तकरा कहाँ धरै है, कहाँ रखै है, कोनो नहि पता। कते माने हमर भौजी, हमर बाबू सबसे भी ज्यादा। अरे एहन सासुर तऽ भगवान सबके दिया, आ एहन भऽ जाय तऽ भगवान सबके दिया की। हँ। कहली कि 2-4 दिन रहब ओते पर, तकर बाद घर जायब आ नीक नीक बना के देबे करतै खाय लए तऽ खायब। हमरा मन होइया 10-15 दिन रहै के अपना। 10-15 दिन की? हम देखै छी 1 महीना रहब दुनू गोटा, अपन सासुर है, सारा कोनो टेंशन है नहीं की। कतऽ घूमबै फिरबै, खबै पीबै। चल जल्दी लेट भऽ रहल। सैया गया परदेस, दे में हुआ मेरे काले, कि मैं छम छम नाचू रे, कि छम छम नाचू रे। ओ मेरे सैया गए परदेस, ओ मेरे दे में हुआ कले, कि छम छम नाचू रे, कि छम छम नाचू रे। गेदाय गेदाय, अब 2 आदमी का खाना पीना बनाए में कते नीक लागत रहै से नहीं जान। अरे ननद एगो छलै, ओकरा बियाह शादी कऽ देलियै, अपना धोती सासुर रहतै बसैया। आँय, अकेले छी, दुनू ससुर आ पुतहु, बनाबै छी खाइ छी, दोसरा से कोन लेना देना हमरा। आँय, आ ओनाहु पहिले जे हमर घरवला रहै छलखिन तिनका हम नीक नुकुत बना बना के दै छलियै, आब तऽ ओ चलि गेलखिन बाहर, तऽ छियै तऽ हम अकेले छियै। आ एगो बुढ़बा है, बुढ़बाके कखन तऽ मन होइ तऽ खाना पीना दऽ दै छै, आ नहि तऽ हम अपने बना कऽ नीक नुकुत चीज सब बना बना के खाइ छी, नीक नुकुत चीज सब बना बना के खाइ छी। तर भात बना लेलियै, तरकारी बना लै छियै, 4 गो तरुआ तरि लेबै, पापड़ चरौरी तरि लेबै, आ बैठ के आराम से कनिया। हाँ बाबूजी। की करै छियै? खाना बनाबै छियै? नहि, सुतल छै चूल्हा लग, नहि देखै छथिन? नहि नहि, कहलहुँ ठीक है बनाबै छी तऽ बनाउ, मगर नीक नीक चीज बनाउ। आइ हमर दमाद आ रहलै हन, बेटी आ रहलै हन। कथी कहलखिन? बेटी दमाद आबै हमर। गेदाय गेदाय, बेटी आ जमे आबै, आ हम बना के बेटी जमा के खिएबै नीक नुकुत। कहलियनि की? हाँ। बेटी जमे आबै छनि? हाँ। अच्छा ठीक छै। फोन केलकै छल कि ठीक आबै छै, है, रास्ते में छै। हाँ रास्ते में छै। हम कहलियै ठीक है आउ आउ, नीक नीक चीज बना के राखै छी। कहलियै कि हे बहुत दिन की आबै है। कहलियै कि 2 किलो खस्सी के मांस लिया आउत न। हाँ हाँ जरूर। पैसा या अहाँके पास? हमरा पास पैसा कतऽ से तऽ ठीक है, हमरा पास में है बुढ़वा पेंशन राखल, वएह में से लाबै छी पैसा। अच्छा ठीक छै, लाबै छी, जाइ छी। जाथुन बजर खसुआ बुढ़वा टुनकी वाला सरदुआ बेटी जमा के खातिर मांस लाबे ला गेलै है, आ एकरा की मन पतियाए कि हम गरम गरम मांस भात बना के आ सबके पेट में कचरोग मन धरा देबै। आँय, हम इहो खाना नहि बनेबै, जाइ छी आराम से काशी कबर दऽ के आ सुति रहै छी। ई सब की बुझलकै हमरा बुढ़बा? आँय भौजी, ये भौजी। भौजी हे। कतऽ छियै? बाबूजी, यो बाबूजी। बाबू। कतऽ चलि गेलै सबके सब ये? आँय, खाना पीना ओनाहिते चढ़ल है कब चूल्ही पर देखियौ तऽ सब्जी कतऽ चढ़ल। चलि गेली भौजी ये? पता नहि। भौजी देख छियै सुतल उतल होतै। देखियौ तऽ। भौजी। एना तऽ नहि होइके चाही सबके सबके। मिलल यै? हाँ रे भौजी सुतल है। सुतल है? हाँ। उठाउ ना, उठा के ला भौजी है। ये भौजी। ई गेदा गेदा यो पाहुन। ये की भेलै? छी यो। गेदा गेदा जेना बुझाय माथा फाड़ले जाय है दर्द से। माथा फाड़ले जाय है? की भेलै भौजी? माथा दर्द करे की? अचानक हमरा बैठले बैठले कोन दुन बीमारी धरलक माथा में। आ गेदा गेदा। ये तो दवाई why लऽ लिअ ना, आराम करू ना, दवाई ला दू चौपर से। नहीं यो पाहुन, दवाई छलै है घर में, खा लेलियै। कहली कि दाई चूल्हा जरै है, जाके कनी खाना पीना बना लिअ, हमरा आराम करे दिअ। केहन बात कहै छै भौजी, हम पर पाहुन छियै, मेहमान छियै, तऽ हम सब केना खाना पीना बनेबै? एते दिन के बाद एलियै हन तऽ अहाँ ना खाना पीना बना के आइयो खुएबै हमरा? पाहुन, आब हमरा मोन खराब भऽ गेलै तऽ हम जाउ खाना पीना बनाबे ला? अहीं कहियौ तऽ हमरा हमरा बुते होते उचित बात है। अब ननद अइलै है तऽ कहली दाइ भूखले प्यासे आयल होबे पाहुन घर से आय तऽ कहै छी जाओ खाना पीना बना लिअ आ दुनू प्राणी खा ले। ये भौजी ओना तो आओ आओ यो पाहुन आओ आओ। बुझिए बुझिए। अच्छा ठीक है लिअ ई मिठाई राखू, अहाँके माथा दुखाय तऽ आराम करू। सरपत्ता के पूरा छीट देलकै ओना ये की कहै छियै घर में सबटा काम काज एनाही पड़ल है। अचानक हमरा मन खराब भऽ गेलै। इएह बहाना छलै हमरा बुझली कि नहि। अब दुनू प्राणी खो आ बनो, कोई तोहर बाप के नौकर नहीं हो जे बना बना के देतौ आ दुनू प्राणी ठुसबे जाइ छौ घर में आराम कर। बनाउ खाना पीना की करबै आँय, हम तऽ कहले जाइ छी सुख हेतै तऽ दुखे पड़ि गेलै। आबिते आबिते खाना अपने से बना के खाय पड़ै है। ये भौजी के कथी भऽ गेलै चटनी यार पता नहीं हम की जाने गेलियै ई कहीं नाटक तऽ नहि केलकै ड्रामा तऽ नहि कऽ लेलकै आँय के जाने गेली 2 दिन पर ओकरा डर मारै छी जहिया आबै छी तहिया कहत हमरा ई बेमार होइया ओ बेमार होइया बुझलियै। मोनी भीतर हमरा याद एलै जब तो ई सब करै छी। आ बाबू कतऽ गेलियै पता नहीं कतऽ गेलै नहि गेलै से नहि छै। तते झाड़ा लगे है दुइये दुइये मिनट पर झाड़ा लगे है। हमरा बुझाइए पेट खराब भऽ गेल है। मैं बाथरूम बनेने नहीं छी खाली चौरी जाय पड़े है। मनसुख काका के बौआ बनक हुआ? हाँ बड़ा समाचार छौ रे। बढ़िया छै बड़ा खुश नजर आबै छै। अरे खुश हेबै किया रे बौआ, अरे खुशी के कोई ठिकाना नहीं छै हमरा, किया जे बेटी जमा बहुते दिन के बाद एलै हन। अच्छा बेटी जमा आबै है एलै हन घरे आबि गेला? हाँ हाँ। हे तऽ एहिमे की है हो? एहिमे खस्सी के मीट है बौआ। खस्सी के मीट? हाँ एक तऽ कहियो अबै नहीं है कर, एलै हन बहुते दिन पर तऽ खाली खाली केना जा देखो एते स्वागत। बातो तऽ सही छै, एते दिन पर एलै तऽ केना नहि स्वागत करबै। हाँ ताहि दुआरे खस्सी के मीट। हमहूँ जे अइतियै तोरा आइए लेकिन हमरा पेटे खराब है, खस्सी के मीट खेबै तऽ पेट और खराब भऽ जायत। ए केहन गप रे बौआ, खस्सी के मीट खाए के चाहे पेट बढ़ा जाइ छै तो के कहलकौ हँ? सुनवाई में पेट खेला में खस्सी के मीट खाए के चाहे पेट बढ़ा जाइ छै। बढ़ा जाइ है? हाँ रौ काका एबा हम कखनो आइया आइया हमहूँ खा लेबै। हाँ ठीक है बौआ। ठीक है काका। अच्छा जा। गदाई गदाई गे लूट गेली बर्बाद भऽ गेली ओ दाइबा गे धोची सबके हमरा घर से बरगाना चोरा के लऽ गेल गे धोचिया निराशी सब गे माय गे माय गे कान में के झुमका हेरा गेल हमर, गदर के हार हेरा गेल। कनिया गे दैया गे दैया बाबूजी की कहियन हमर जे कान में के झुमका बनेने छलियै सोना के गर्दन के हार से चोरी भऽ गेलै। चोरी भऽ गेलै? कहियो नहि हमरा घर से चोरी कतऽ चोरी भऽ गेलै? कतऽ हार रखने छलियै? अहाँके रखे कोइ ठिकाना नहि अछि। लिअ हम मीट ले लिअ खस्सी के आइ दाइ एल है। बच्चा कसक माउस के दाइ अइलन खा के पसैर के सुतल छै दुनू प्राणी घर में। दाइले भात खुआ देलियै? तऽ कथी खिया हम दियै? कहलियै जे अपन मीट करेजी बनेलियै। काटि के खिया दियै? आँय हमरा तऽ बुझ पड़ै है कि एकर बेटी जमाय हमर गाना चोरलकै है, इएह सब कुत्ता बिलाइ सब आबै है आ इहे चोरेबे कलकै है। हमर बेटी जमाय चोरतै? केहन बात करै छी, रखे के अहाँके ढंग नहीं है आ नाम बजाबै छी हमर बेटी जमाय पे। इल्जाम लगाबै छी। एखन दूध के दूध पानी के पानी भऽ जेतै। एक तऽ कहियो नहि आबै है आ एक तऽ दिन के बाद आयल हन ते हमर नाम बेटी अच्छा जमाय इहे बात पर बताबै हमरा छी। बेटी जमाय के बजाती। आइ दै करै छै बुढ़बा बुढ़ौरा, यहाँ मौका छलो तोरा बेटी जमा के फंसावे के। घुरी घुरी परचट्टा परचट्टी सब सासुर उगरै है नहिरा उगरै है। आब एकरा सबके मजा अयतै। हम तऽ गहना गुड़िया बनुकवा बुआ के दिए हाँ इएह मौका छै एकरा सबके निकाले के। गाय गाय ये उची हाँ गोर लगै छै बाबू। कतऽ ठीक छै ने? हाँ ठीक छै। तू कतऽ गोर लगै छै बाबूजी? अरे कतऽ रहबै, हम सुनलियै कि तू सब आ रहली हन तऽ तोरे सबके लिए हमरा खस्सी के मीट गाछ ले आबै ला। देखियौ कते मारै छै। हम की कहली चल हमरा सासुर में बड़ मानदान होइ है आ देखियौ कते मानदान कऽ रहल है हमर सासुर। हाँ बड मानदान होइ है। चोरबा चोरनिया सब हमर गहना गुड़िया चोरा के धऽ लेलक परचट्टा परचट्टी कुत्ता बिलाइ सब। भौजी एहन बात किया बाजै छी अहाँ? आँय अहाँके घर पर एलकै के मतलब कि हम चोर चोर भऽ गेली दुनू से। हमरा गर्दन के हार छलक सोना के कान में के छलक आ से हमरा घर से चोरी भऽ गेल। भौजी केहन बात बजै छियै, हम सब तते चोर छी से अहाँके गहना गुड़िया चोरा ले। मीठी मीठी बाते में नहीं हमरा फंसाओ, हमरा सबटा पता ये। इनी कम्मा कमाई खटाई नहीं है तऽ सोचलियै कि तऽ भौजी के गहना गुड़िया चोरा लेबै आ 6 महीना बैस के खैबै। भौजी एहन बात नहीं बाजू सकै दी छी, हमरा कहू तऽ हम बर्दाश्त करब मगर हमरा घर वाला के कहू तऽ हाथ बर्दाश्त लगा तऽ निकालि जायत। आउ। देखो हमरा भौजी, नहीं रखे के कर कुटुम अगर के। हमरा दुनू प्राणी के आवे से यहाँ के दिक्कत हो या तकलीफ हो, तो आज दिन के बाद यहाँ के दूरा पर हम नहीं आब। हाँ, हाँ, नहीं आब। हमरा दुनू प्राणी के चोली के इल्जाम नहीं अरे लगा। हम किया नहीं? चोर के चोरे ने एते किया नहीं हमर समय एते, जखन तक हम जुड़ा जाते तहिया तक एते ही। हाँ, कि एकर घर नहीं छै, कहू ना, एकर घर नहीं छै। हे, जादे नहीं बाजत कह छन, हमर से कमा के भेजै छन तब घर दुआर चढ़ै छन, अपना के घूल नहीं। ओ सएह कमा के, सएह कमा के ई सब हम अरजने छियै, सएह अरजने हन। हाँ, पहिले जी के पहिले दाँत, पहिले हम एली के पहिले अहाँके बाबूजी, चाही। ई शांत रहथिन, हम बुझि गेलै, हम चोर भऽ गेलै, हमर बहुत चोरी भऽ गेलै, झोला बोरा लिया चलू एतऽ। अहाँ कतऽ जाइ छी? कतऽ नहि जाउ, अहाँ एतऽ हम रहू। नहीं रहब। नहीं, नहीं एतऽ बाबू, रहू। कहने जहाँ इज्जत नहीं वहाँ जाना नहीं, जहाँ जो खा जो पास्ता नहीं वो खाना नहीं। भौजी, या बम्मा वाली भौजी, एते हाय लगे। बम्मा वाली भौजी। यो बौआ, हैं? ई कथी ला अखन लिए लिया? अरे अहाँ के तऽ देने छली रखेला ना, अहाँ अखन किया लिए लिया? भौजी बात एना है। अरे ओने के ने जा, एना किला हमरा घीचै छियै? हैं? देखियौ, हम जाइ छियै एतऽ, कथी कहै छै, ससुरारि, बुझलियै? हमर फेर हाँ, कर लिअ सासु जाइ छै कन्या के विदागरी विदागरी कराबै, घर पर एक्शन। कोइ नहीं रहत। एक्शन। देखियौ बात एना है कि हमर ससुर फोन केलकै हन, कहलकै जे से अपन कन्या के विदागरी करा लिअ, तऽ वएह दुआरे हम अपन ससुरारि जाइ छियै, बुझलियै? तऽ हमरा घरमे कोइ नहि रहतै, चोरी जे भऽ जायत तब, ताहि दुआरे जे है से अपन सामान राखि लिअ। अरे बौआ, एना केना हम राखि लेबै? अरे हमर नन ननदोसी के जा दियौ, तकर बाद हम गहना गुड़िया अहाँके घर पर से लिअ। नहि भौजी, हम अखनिये जेबै। हे भगवान, अब हुनकर के नहीं। आरो तोरी के हैं, देख सारा गाना जेब तो बनुआ के देन है रखे के लिए, आ यहाँ पर हमारा बेटी जमा के फंसा रहल, कितने खराब है ई, कितने खराब है आखिर बताओ। हाँ बउआ, कहल जाता है तब तोहर पुतोह हमरा गाना अरे हम सब सुन लेलिए, सब वएह बात हम अरे सुनै तोरी के, हाँ। ए, केहन छी अहाँ, केहन छी नमर के खिलाड़ी छी? हैं, एते अहाँ गिर गेली कि चोरी के इल्जाम हमरा पर फंसा देली, आ गहना देबर एकरा यहाँ जमा कर देली। यारे कहती तो यहाँ के दरवाजा पर हम नहीं ऐती। हैं, केहन अपतित निर्लज्जी भऽ गेली यहाँ। बेलज्जी देने छलै हमरा मन, हमरा ओहिना रोकै ला देने। अरे हमरा दुनू प्राणी के फंसाबे के लेल एना नाटक केलकै जे गहना देबर के चोरी के इल्जाम लगा हमरा दूरा पर नहीं आयल। आइ के बाद अहाँ के दूरा पर कहियो थूक धऽ के जाइ छी। ये केहन छियै? आँय, बेटी जमा के जे फंसबै छियै, एको रत्ती लाज शरम नहि होइया? आँय, हम जे बुझने रहिती कि अहाँ एहन काज करब तऽ हम रखबो नहि करिती। हाँ, कथी के लाज, कथी के लाज? आँय, घूरी घूरी बेटी जमा के की करतबै कि अपना घर दुआर में रहै, आ तुरंत तुरंत चलि गेलै तऽ कैला अयतै? अरे हमरा शौख नहीं लागल, शौख से नहीं आबै छी, घर पर रहैत रहैत मन उब जाय, तें लोक कहै छै कि सासुर खाली घुमि लै छी। अरे भौजी। लेकिन आइ के बाद हम नहीं आब। अहूँ के बाबूजी कहि के जाइ छी, मरलो पर रहबै तऽ हम सब मुँह देखला नहीं आब। देखू का, अरे एना नाराज हो गेला, मिल गेल अहाँके कैदा के ठंडा मिल गेल ना? हाँ कहू ना, बाप रे बाप, देखली बगलुआ केहन है और पुतवा देखली? पुतोह तऽ एक नंबर के, एक नंबर के खराब है। अरे ई नहीं चाहे कि हमर बेटी जब आए तब आए तब रहे, आ एकर जे भय हो जाए आबै है तो हॉल डाल कर तो मान दान कर तो। काका हमर बात मानब तऽ बेटी आ जमा के पूरा जमीन जायदाद लिख दऽ आ ओतै चलि जा, बुझलक? नहि तऽ ई बुढ़ारी में तोरा गिंजन करतऽ। वह आखिरी में नहीं कुछ तो वह हमरा करे पड़ते, सख्त कदम उठाबे ही पड़ते, तभी जाके ई दुनू सीधा होते। सहिए कहलियै, सहिए कहलियै। तू अपना बेटा के फोन कऽ के पूछऽ कि एना दिन राति हो, हम जाइ छियौ बेटी जमा के जमीन लिख दै छियौ, बुझली ने? तोहर घर वाली हमर बात नहीं सुने हो। जाइ छियै काका हम। जा जा, आ देखलियै अहाँ सब देखलियै दर्शक बंधु, अरे के के लीला रचले हमरा सबके घर में है। अरे कोनो कर कुटुम्ब आबै है, मेहमान आबै है, ओकरा स्वागत भागत करबाके चाही, ना कि एना के धुतकारे के चाही आ कोनो चीजमे इल्जाम फंसाबे के चाही। आँय, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर पुतौआ केलक हन ओ गलती अहाँ सब दोहराबैके कोशिश नहि करब।